हेलो नमस्कार, हमर नाम काजल कर्ण अछि। हम आइ अमेरिकासँ लाइव नहि छी, हम आइ जनकपुरसँ लाइव छी, सीताजीके नगरीसँ, पावन धरतीसँ लाइव छी। आओर हमरा साथे आइ हमरा साथे छथिन, साथ दऽ रहल छथिन प्रदेश नंबर 2 के श्री मुख्यमंत्री जी लाल बाबू राउत जी छथिन हमरा साथे। और हुनका हम अपन कॉन्सेप्ट के बारे में भी कहलियै जे अखन सीताजी के जे स्टैचू बनाबऽ के प्लान भऽ रहल छै, प्रतिमा बनाबऽ के, तऽ बहुत खुश भेलथि। हुनकर रिस्पॉन्स बहुत नीक छै, कियाकि ओ खुद भी बेटी बचाओ बेटी पढ़ाओ अभियान में लागल छथिन। तऽ हुनकर विचार भेलै जे हँ, वुमेन एम्पावरमेंट के लेल ई कदम लेनाइ अपना सबके बहुत जरूरी छै। और हँ, शानसँ भी कहबै जे सीताजी हमर सबके जनकपुरके लगायल अछि। तऽ हुनकासँ हमर ई प्रोजेक्ट के बारे में प्लस बेटी बचाओ बेटी पढ़ाओ के बारे में इनकरेजमेंट भरल। तो चारिटा सबसँ सुनि लिअ। Thank you so much मुख्यमंत्री जी। सबसे पहले तो आपको धन्यवाद जो बहुत अच्छा कंसेप्ट लेकर आई है कि जनकपुर में माँ सीता जी के एक बहुत बड़ा कद के स्टैचू बनाया जाए और सीता जी के एक वॉरियर के रूप में प्रस्तुत किया जाए। बहुत अच्छा बात है। मेरा सोच शुरू से ही रहा है जो महिला को हम समाज में ही उसको कमजोर बना देते हैं, उसका सोच कमजोर बनाते हैं। महिला मतलब दूसरे पर निर्भर होने वाली, महिला के मतलब कि दूसरा के सुरक्षा लेने वाली, महिला के मतलब होता है जी ये सिर्फ घर में रहने वाली और ये कहा जाए तो एक परिवार के गहना के रूप में है कर ये समझने का हम ही सोच बना देते। जैसे हमारी बेटी जैसे जन्मती है तो क्या करते हैं, जन्मते ही हम लोग क्या करते हैं, उसको कमजोर पात्र के रूप में हम लोग उसको जीवन में उसको ले आते हैं। जैसे बेटी जन्म ले तो उसको क्या करते हैं, उसके लिए हम फ्रॉक किनते हैं। जब बेटा होता है तो उसके लिए क्या करते हैं, पैंट शर्ट किनते हैं। बेटी के लिए पिंक कलर चूज करते हैं, जबकि बेटा के लिए ब्लू करते हैं। कलर को भी जेंडरिज्म। हाँ, खिलौना के रूप में भी हम क्या करते हैं, जो उनके लिए डॉल यूज करते हैं। बेटा होता है चाहे लड़का होता है तो उसके लिए ऑटोमोबाइल वगैरह, कार वगैरह करते हैं। मतलब जब जैसे लड़की हमारी बेटी बढ़ती है तो उसको बताया जाता है जी you are weak, you are girl, you are girl and you are weak, सहना है। यस, तो ये बताया जाता है, जिसका नतीजा ये होता है कि हम लड़की को मानसिक रूप से कमजोर कर देते हैं। जैसे वो थोड़ा बड़ी भी होती है तो जैसे कि 10 बरस के 15 बरस के हो जाए तो वो घर से बाहर निकलती है तो माँ बाप का ये होता है एक छोटा भाई भी है, उसको भले ही उसका अपने चलने का ढंग नहीं, ये तुम ए भाई के ले लो, मतलब गार्जियन का भी बेटी पर भरोसा नहीं रहता है। तो मतलब एक समाज जो होता है एक महिलाओं के कमजोर एक नारी के रूप में प्रस्तुत, जैसे जबकि वो ऐसा नहीं है। महिला वो सब कुछ कर सकती है जो पुरुष कर सकता है। अगर हम लोग जैसे एक फिल्म है ना, वो आप देखे होंगे आमिर खान के जो दंगल है, जो बेटी को कहता है वो पहलवान बनाना चाहता है तो वो पहलवान बना देता है। तो इसलिए क्या होता है, अगर हम अपने बेटी को अपने बहन को हम शुरू से ही वैसे तालीम दें तो वो सारे काम कर सकती हैं। तो आजकल का जो जैसे कि महिलाओं के प्रति जो अन्याय अत्याचार जो ये जो हम लोग देख रहे हैं, इसका मेजर कारण क्या है कि हमारे समाज में जो महिला का जो देखने का एक दृष्टिकोण है वो दृष्टिकोण गलत है। इसीलिए प्रदेश सरकार बेटी पढ़ाओ बेटी बचाओ अभियान लेकर आए हैं। इसका एक ही मिशन है कि बेटी एजुकेट गर्ल फर्स्ट। एजुकेशन से होगा क्या, जब मान लीजिए आज अब ये बेटी पढ़ाओ बेटी बचाओ अभियान अंतर्गत का आपको पता होना चाहिए कि ये प्रदेश के भीतर ये 54-55 लाख जनसंख्या है प्रदेश के भीतर, ये प्रदेश के भीतर जितना बेटी जन्म रही है वो जन्मते ही प्रदेश सरकार उसको इंश्योरेंस कर रहा है। 3 लाख का इंश्योरेंस जन्मते ही प्रदेश का कोई भी बेटी अभी प्रदेश में नहीं रहे कि जन्मते ही प्रदेश सरकार एकमुश्त इंश्योरेंस कर रहा है। एकमुश्त इंश्योरेंस, एकमुश्त एक वन टाइम प्रीमियम जमा कर के नाम पे होगा या बच्चे? नहीं नहीं, बच्ची के नाम में। बच्ची वो एजुकेशन बीमा है, छोरी शिक्षा बीमा है। तो वो बीमा के तहत, और मैं तो कल ही हमारे परसा जिला में 2 था, मैं कल सप्तरी में था छिन्नमस्ता के। हाँ मैथिली। तो हम कोशिश कर रहल छी कि जो ई प्रदेश के भीतर जौन इस समुदाय है, जैसे कि जैसे कि सारे महिला के कैसे ओकरा के इम्पावर्ड, कैसे ओकर एटीट्यूड, एक सोच में परिवर्तन कैसे ले आ सके। एग्जैक्टली, एटीट्यूड के बारे में, एटीट्यूड के बारे में। तो हमर प्रयास है कि ई सब एक किस्म के, जैसे अहाँ अपने देखब कि कल ही छिन्नमस्ता भगवती के पोखरी सौंदर्यकरण, मंदिर सौंदर्यकरण के रहलिए कार्यक्रम, हम वहाँ गए। वहाँ कार्यक्रम में एक स्कूल में गई तो वहाँ के गाँव पालिका के जो मेयर रहली तो वो गाँव पालिका के रिक्वेस्ट करी हमनी त 3 लाख बेटी के खाता में रख रहा, अहाँ कितना एकरा में, तो वो 3 लाख के 6 लाख छिन्नमस्ता गाँव पालिका के जितना बेटी जन्मलक ओकरा के 6 लाख करे के वे श्योर कैले। वैसे ही पोखरिया कल परसा जिला में, परसा जिला में तो कॉम्पिटिशन चल रहा है कि 3 लाख प्रदेश सरकार, 3 लाख हमनी सब, हर एक बेटी 6 लाख जन्मते ही ओकरा खाता में हो रहा है। तो मुख्यमंत्री जी ई कह चाहि रहल छथिन जे पैसा के बात एहिठाम नहीं छै, पैसा इंश्योर्ड ई बात भऽ रहल छै जे कहुना कऽ कऽ बच्चा के पढ़ावे, ओ एजुकेशन के लेल छै ओ पैसा। हाँ, एक तर्क एकरा पीछे है कि जैसे कि हमनी के भी समाज में उम्र में ही बच्चा के किलिंग करे के जोन है ना, ये एबॉर्शन, ये बहुत ही घातक है। हर इंसान अपन भाग नसीब लेकर जन्मे छै, केहू केहू पर निर्भर न होइ छै, लेकिन उम्र में ही किलिंग कैल एकरा से ज्यादा अपराध कोनो नहीं। तो मुख्यमंत्री जी हम एकटा बात कहऽ चाहबै, वूम में किलिंग जेना जे एबॉर्शन के बात भऽ रहल छै, बेटी छै तकर एबॉर्शन छै, रीजन दहेज प्रथा के वजह से। अगर बेटी के दहेज नहीं लेते तो बेटी से भी आदमी ओतबे गर्व करते। तही के लेल बेटी के पढ़ाओ, पहले तो बचाओ, मारू नहीं, किल नहीं करू, सेकेंड ओ बच्चा के पढ़ाओ, इंडिपेंडेंट बना दियौ, ओहिके बाद ओ अपन सुरक्षा अपने कर सकैया, उहे अभियान चलेने छथिन। तो ई अभियान के तहत और की है कार्यक्रम कि अपने साइकिल डिस्ट्रीब्यूशन रही। लास्ट ईयर हम 14,000 साइकिल डिस्ट्रीब्यूशन करिए, अभी फिर 20,000 साइकिल किने के प्रक्रिया में ही 20,000 साइकिल वही सब बच्ची सबके जो दूर दूर से सामुदायिक विद्यालय में दूर दूर से आ स्कूल आए, तो वो विद्या वो साइकिल अपने आप में बहुत कुछ ना है, लेकिन साइकिल एक मानसिक रूप से गर्ल्स के ओकर विचार के परिवर्तन करै छै। साइकिल में जब बेटी चलै छै तो ओकर ई होइ छै कि ओकरा में कॉन्फिडेंस बिल्डअप होइ छै, ओकरा के कॉन्फिडेंस बिल्डअप होइ छै। तो ई पहिला प्रदेश है 7 प्रदेश में जहाँ महिला के लिए अपने के 50% आरक्षण सीट कैले छै, 50% आरक्षण जे अहाँ अपने पढ़ाओ, सिर्फ पढ़ा, गवर्नमेंट ओकरा के जॉब देवे के तैयारी है। हमर सोच है कि 18-20 बरस के आसपास में अभी के बाद जे कम से कम 8 जिला में प्रहरी प्रमुख के रूप में कम से कम 2-4 जिला तो जरूर प्रहरी प्रमुख के रूप में, जैसे कि एसपी एसएसपी के रूप में यहाँ के महिला होते। कार्यालय प्रमुख है तो कार्यालय प्रमुख में भी हमारे सोच है कि कम से कम 8-10 कार्यालय, तो 2-4 कार्यालय के कम से कम एक जिला में, तो वो कार्यालय के 2-4 कार्यालय प्रमुख भी महिला होते। तो ये जब समाज के आधा हिस्सा महिला के है तो वो महिला के आधा हिस्सा कैसे ओकरा के सुरक्षित होइ छै, कैसे ओकरा के डेवलपमेंट में, इकोनॉमिक एक्टिविटीज में, पॉलिटिकली वो एक्टिविटीज में कैसे ओकरा के पार्टिसिपेट कराब, तो एजुकेशन फर्स्ट के हम नारा दिल छी और चल रहल छी। तो मंत्री जी बहुत चीज, मुख्यमंत्री जी बहुत चीज कहलखिन, एक्सप्लेन केलखिन हुनकर प्रोजेक्ट के बारे में। आब हुनका से ई पूछबै जे हमर जे प्रोजेक्ट जे हम लऽ के आयल छी सीता द वॉरियर, जे कि खुद अपना आप में फाइटर छलखिन हँ, तो ओहो हमरा हिसाबसँ और जे जानकी मंदिर के महंत छथिन राम रोशन दास जी, हुनकर बहुत ही वार्म welcome केलखिन, हमरा खुला दिलसँ सपोर्ट केलखिन, तऽ हमर सबके विचार मैच कऽ रहल अछि। आब हम मुख्यमंत्री जीसँ ई पुछबै जे ओ प्रोजेक्टके जेनाकि हमरा हिसाबसँ वुमेन एम्पावरमेंटके लेल बहुत ही जरूरी छै जे हम अपन बेटीके सेलिब्रेट करब, रामके छायामे मात्रे नहि कि एकटा कुमार किशोरावस्थाके जे लड़की छलै बाल्यावस्थामे, she was a warrior herself, तऽ जनकपुरके बेटी छलै, जनकपुरके बेटी हमहूँ छी, तऽ हुनका हम नाम दिलाबऽ चाहि रहल छियै। तऽ ओ प्रोजेक्टके अपन वुमेन एम्पावरमेंटके केना कऽ कऽ कनेक्ट करथिन, केना देख रहल छथिन ई प्रोजेक्टके, ओहिके बारेमे फीडबैक। धन्यवाद। यहाँ अहाँके हम जानकारी कर, बहुत पहले से हमने सबके सोच है कि जनकपुर में एक सीता के इतना बड़ा कद के स्टैच्यू हो गई है, स्टैच्यू धनु और वो एक किस्म के वो जो एक सीता जी में जो रहलैए जो एक क्षमता प्रतिभा, वो प्रतिभा के एक्सपोज करे वाला वो स्टैच्यू के बारे में हमनी सब पहले से भी डिस्कशन कर रहल छी। अब उपयुक्त जगह, उपयुक्त समय, उपयुक्त परिस्थिति न निर्माण अहाँके जे हमर प्रोजेक्ट और जे कंसेप्ट छै ओहिमे अहाँके सपोर्ट छै? सपोर्ट नहीं, प्रदेश सरकार पूरा खर्च दे के बनौतै। ओ my God, पूरा खर्च देतै, पूरा करे के तैयार। अब एहिसँ बड़का की भऽ सकै गुड न्यूज। देखियौ, हम अहाँके कहलियै, सबके कहने छियै, बहुते बेर कहने छियै जे ई सिर्फ हमर नहि छै, हम अकेले के नहि छै, हम अकेले चलि गेल छियै, लेकिन बिना साथ सपोर्ट के नहि भऽ सकैए। आओर अहाँ सबके कंट्रीब्यूशन, अहाँ सबके सपोर्ट हमेशा हमरा चाही। लेकिन श्रीमान मुख्यमंत्री जी लाल लाल बाबू राउत जी, सॉरी हम कान पकड़ि कऽ सॉरी नाम बिसरै छी, लाल बाबू राउत जी अपना श्रीमुखसँ कहि रहल छथिन जे ई जे हमर फाउंडेशन के थ्रू जे काज हेतै ओहिमे पूरा 100% कम्प्लीट सपोर्ट हेतै हुनकर। एनीवे टूरिज्म के भी बढ़ावा देतै, लेकिन सिर्फ ओतबे नहि छै, फ्यूचरमे भी बहुत ही मल्टीपल प्रोजेक्ट सब लऽ कऽ आयब। ताहि लए सब आदमी मिल कऽ करै छी, टुगेदर करै छी, एकटा मुट्ठी बनि कऽ करै छी। अगर एक संगे मुट्ठी रहब तऽ कोइ नहि हराबऽ सकत, अकेले अकेले करब तऽ सब आदमी कमजोर भऽ जायब। तऽ हिनका मुँहसँ आइ गुड न्यूज सुन लिअ, this is a big news. एक बेर रिपीट कऽ दिअ। धन्यवाद। अहाँके प्रोग्राम में हमर नाम काजल अछि। काजल जी के प्रोग्राम में फुल सपोर्ट प्रदेश सरकार के रहते। बड़ कद के एक एक 151 फीट के वैसन कद के नीड है सीता जी के, कम से कम नगरी में सीता जी के एक बड़ा कद के स्टैच्यू होके छै। ई हमनी के पहले से भी माननीय मुख्य न्यायाधिवक्ता और हमर सबके डिस्कशन पहले से भी होकर के आ रहल छै कि जनकपुर में ऐसन किस्म के स्टैच्यू बने के पड़ती आ उ एक मैसेज देते। तो निश्चित रूप से अहाँ के जोन ई प्रोग्राम छी, प्रोजेक्ट छी, ई हमनी के आइडिया से मिल रहल छी, जैसे हमरा तरफ से ई कार्यक्रम में फुल सपोर्ट रहते, अहाँ के से एक स्टेप अगाड़ी हमर सहयोग रहते। धन्यवाद। तऽ जेना कहलखिन हँ जे ई नीड छै, it's not a want कि जस्ट ब्यूटीफुल करऽके लेल, आइकॉन बनाबऽके लेल, it's not a want, it's a need. तऽ जखनी नीड छै तऽ जरूरत छै। आओर जेनाकि ओ कहलखिन हँ जे हुनकर आओर हमर विचार मिल रहल छै, तऽ जानकी जीके नाम लऽ कऽ जानकी जीके लेल प्रोजेक्ट अगर हम केलियै यऽ तऽ ऑफकोर्स जानकी जी हमरा बाँहि पकड़ि कऽ खींच कऽ सेम जे जिनकर जिनकर मानसिकता सेम हेतै, जेहन सेम व्यू हेतै, ओही आदमीसँ भेँट करेलखिन हँ। ताहिके लेल हम बहुत बहुत आभारी मुख्यमंत्री जी, अहाँ टाइम देलहुँ हमरा। धन्यवाद, धन्यवाद अहाँके भी। अहाँ अमेरिका में रह के भी जनकपुर के बारे में इतना और बेटी के बारे में अहाँ इतना सोच रहल छी। हमनी सब तो पहले से बेटी के बारे में सोचिए रहल छी कि बेटी के इतना कॉम्पिटेंट, इतना कैपेबल, इतना एक वॉरियर बनावे के हमरा हमरा पीरियड में कि बेटा के अब बेटी के मुँह पर लड़का न एसिड छथि, अब लड़का लड़की लड़की लड़का के एसिड अब मुँह में डाले, अब ऐसा हमर सोच है। तो ऐसे कोनो भी मानने में लड़की कमजोर न है। अब लड़की के प्रदेश में कमजोर न, लड़की के हर चीज में 50% आरक्षण दे के ओकरा के जागीर, ओकर आर्थिक सुनिश्चितता, ओकर जैसे कैसे ओकर जीवन सेफ होइ छै। अब एकरा साथ साथ कि समाज के भीतर बहुत सारा विकृति है, विसंगति है, वो क्रमशः एजुकेशन से वो धीरे धीरे समाप्त होते। अब हमार विश्वास है कि आए वाला दिन में समाज जो प्रदेश दू के एक सामाजिक जो बनौट है, सामाजिक एक संरचना है, एक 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 पितृसत्तात्मक सोच बोकल जौन हमनी के समाज है, निश्चित रूप में एक परिवर्तन होते। और महिला इस समाज के आधा हिस्सा है, ओकरा के माइनस करके अहाँ कोनो भी डेवलपमेंट न कर सकै छी। दुनिया के जितना समृद्ध विकसित मुल्क है, उस समृद्धि विकसित ऐसे है कि वहाँ महिला और पुरुष के बीच में कोनो भेदभाव न है। ई प्रदेश दू ई जितना महिला के साथ जो डिस्क्रिमिनेशन है वो सारा डिस्क्रिमिनेशन हटावे के प्रतिबद्धता जाहिर कर रहा है। और बेटी सुरक्षित बेटी अभियान भी हमनी सबके जारी है, सेल्फ डिफेंस वाला तालीम भी हमनी सब जगह जगह दी रहल छी। तो हर हिसाब से बेटी के मजबूत करे के आज के आवश्यकता है, एजुकेशनली उ सबके साउंड करे के आवश्यकता है, इकोनॉमिकली उ एम्पावर्ड करे के आवश्यकता है, पॉलिटिकली उस ओकर सीट के रिजर्वेशन के आवश्यकता है। ओकरा में प्रदेश सरकार अगाड़ी बढ़ रहा है। ओके, अखन वुमेन इम्पावरमेंटके बारेमे बात केलखिन हँ, कहलखिन हँ जे हरेक बेटीके पावरफुल बनाबऽके छै। हम ई कहि रहल छी जे अगर कोनो भी शास्त्र उल्टा कऽ देखू तऽ उहे शास्त्रमे दुर्गा, ओही शास्त्रमे राधा जेकि सहन शक्ति रहै, ओही शास्त्रमे सीता ऑलरेडी छै। ई बनाबऽके, नया पर बनाबऽके नहि छै, जस्ट पहचानऽके छै जे हरेक वुमेनके अन्दरमे उहे सीता माता, उहे राधा, उहे दुर्गा, काली अखनो छै। जस्ट ओ जगाबऽके अछि अहाँके आओर देखऽके अछि ओहि नजरसँ दुनिआँके। आओर एकटा आओर बात कहब जे एसिडवला बात कहलखिन हेँ जे लड़का सब लड़की पर एसिड फेंक दै छै, तऽ ओकर सबसँ best revenge is your massive success. अगर अहाँ सक्सेसफुल भऽ जेबै, अगर अहाँ एजुकेटेड रहबै, तऽ सबके रिवेंज भऽ जेतै, बदला उएह छै। आओर इएह कहैत हम लाइव छी अपन पेज मैथिली डीवा USA के पेजसँ। प्लीज ई चीज देखियौ, अखनके बहुत ही शुभ मुहूर्तमे बहुत ही गुड न्यूज छै। हमरा साथे जानकी मन्दिरके महन्त भी छथिन श्री राम रोशन दास जी। अगर ओ अगर दू शब्द नहि बजथिन तऽ ई लाइव कम्प्लीट नहि हेतै, अधूरा रहि जेतै, कियाकि हुनकर आशीर्वादके बिना किछु नहि भऽ सकै छलैए, सम्भव नहि छलैए। जानकी मैया हमरा घीच कऽ हुनका तक लऽ गेलखिन आओर हुनकर साथ भेटलै। तऽ हम छी लाइव अपन मैथिली डीवा USA के पेजसँ आओर ई बहुत ही खुशखबरी गुड न्यूज सब छै। तऽ प्लीज जते बेसीसँ बेसी भऽ सके शेयर करब। जत एहि लए नहि कि हमरा लए काजल के जरूरत नहि छै शेयरिंगके, शेयरिंग एहि लए चाही कियाकि जतेक लोक हैं देश विदेश सब तक ई बात पहुँचनाइ जरूरी छै आओर ओ पहुँचाबैमे अहाँ हेल्प करबै। तऽ हम अखन श्री राम रोशन दास जीसँ दू शब्द जस्ट, कियाकि हुनका बिना तऽ किछु सम्भवे नहि छलैए। बहुत खुशी लागल आइ माननीय मुख्यमंत्री जी के आवास पर हमसब बैसल छी और काजल जी अमेरिका से आयल छथिन। ई मैथिली दीवा USA के एकटा हिनकर बहुत बड़का अभियान छै और एकटा सीता के वॉरियर के रूप में जे एतऽ आबि कऽ हमरा सबके बीच में विजन देलखिन, हमसब बहुत प्रसन्न छी। एहि दुआरे जे अन्य रूपसँ तऽ हमसब बहुत सुन्दर नीकसँ किशोरी जीके हमसब सेवकके रूपमे छी, बेटीके जगह छै, बेटी प्रधान ई जनकपुर मिथिला मैथिल बेटिएसँ पहचान छै विश्वमे। और ओहि जगह पर एकटा वॉरियरके रूपमे जे 7 वर्षके सीता धनुष उठेलखिन, अन्य जतेक योद्धा एलै ओ 14 वर्ष या एडल्ट अवस्थामे उठेने रहै। हिनकर ई कंसेप्ट हमरा बहुत सुन्दर लागल। आ हिनका मुख्यमंत्री लगमे हिनकर मीटिंग छलनि और हुनकर जे बेटी बचाओ बेटी पढ़ाओ अभियान छलै ओहिके लऽ कऽ और ई बहुत सुन्दरसँ लेलखिन। प्रदेश सरकारके एकटा धरोहर समझिकऽ मुख्यमंत्री जीसँ प्रतिबद्धता व्यक्त भेलै ने जे हमही एकरा करब पूरा। हम हुनको धन्यवाद और जानकी जीके आशीर्वाद दै छी और साथ साथे काजल जीके ई प्रोजेक्टमे सेहो आशीर्वाद दै छी। अहाँ और जगह जे छै से हमरा सबके सबसँ उपयुक्त जे छै से रंगभूमिमे धनुष यज्ञ भेल रहै, ग्राउंड ओहिना रहि जेतै। पश्चिम साइडसँ एकरा एकटा सब कोइके सहमति भऽ कऽ और एतऽ धनुष यज्ञके जे परिकल्पना ओतऽ सब दिनसँ लोकके छै जे एकटा दृश्य होबक चाही, ओहि हिसाबसँ हमसब फेर एकटा पुनः बैसिके एहिपर विचार करब। और हमरा बुझाइए जे रंगभूमिके एकटा स्वरूप बनि जेतै, सुन्दरता बढ़ि जेतै, वर्ल्ड हेरिटेजमे एकटा ओकरो प्रतिष्ठा भेटतै। ई दू शब्द कहैत हम एहिठाम धन्यवाद दै छियनि काजल जी। Thank you so much. देखियौ, शास्त्रके बारेमे हुनकासँ बेसी हमरा नहि बुझल रहतै। हम तऽ जस्ट सीता जीके एकटा दीदीके रूपमे लऽ कऽ मिथिलाके बेटीके हिसाबसँ हुनका लेल किछु करऽ चाहलियै एहिठाम, लेकिन शास्त्र अनुसार कहि रहल छथिन जे अगर धनुषके बारेमे बात कऽ रहल छियै तऽ रंगशाला छै उपयुक्त जगह, तऽ ओहिपर विचार कयल जेतै। आओर हमरा सबके साथ एकटा आओर विशेष अतिथि छथि, हुनका भी अपन मैथिली डीवा USA के परिवारमे आमंत्रित करै छी हम। हुनकर परिचय छनि, प्रधान अधिवक्ता छथिन, हुनकर नाम श्री दीपेंद्र झा जी छथिन। तऽ हुनकोसँ जस्ट दू शब्द सुनि लिअ। जी, बहुत बहुत धन्यवाद काजल जी अपनेके रिपोर्टके लेल। और अहाँ तऽ हमरा विचारसँ पूरा प्रदेशके और सब महिलाके जगा देलियै एके हफ्तामे आबि कऽ, पूरा तहलका मचा देने छियै जे एकटा महिलाके गाथाके ब्रेवरीके बारेमे एहिठाम आदमीके चेतना जगेलियै कि नहि जे कॉन्फिडेंस छै महिलामे। और ओहिके प्रतिमाके स्वरूप हम एकरा धार्मिकसँ बेसी महिला सशक्तिकरणके रूपमे देख रहल छी सीताजीके प्रतिमाके, ताहि लऽ कऽ। आओर एहिसँ टूरिज्म आओर इकोनॉमीमे सेहो कॉन्ट्रीब्यूट हेतै, ताहि दुआरे हमसब पूरा प्रदेश सरकार सम्पूर्ण रूपेण अपनेके योजनाके स्वामित्व ग्रहण करऽ चाहै छी आओर एकरा बढ़ाबऽमे, आगाँ बढ़ाबऽमे हमरा सबके तरफसँ जे सहयोग हेतै पूर्ण अहाँके कॉलेजके लेल एते ओपनली अहाँ एलियै से अपना आपमे बड़का जे छै उपलब्धि छै। काल्हि बनत तऽ सेकेंडरी फैक्टर छै, लेकिन अहाँके करेजके लेल हम बहुत बहुत धन्यवाद दै छी जे अहाँ एते बड़का हिम्मत कऽ कऽ पब्लिकली एलियै, ताहिके लेल कॉन्ग्रेचुलेशन टू यू। और मैथिल और जे आई पेजसँ लाइव छी, मैथिली डिवा यूएसए के परिवारसँ लाइव छी, तऽ मैथिली डिवा यूएसए पेजके बारेमे किछु दू शब्द कहि दिअ। हँ, हम एहि पेजके फॉलो करै छी और एकरा बाद शुरुएसँ अहाँ एलियै तऽ प्रेस कॉन्फ्रेंस केलियै, इंटरव्यू देलियै हम सबके, और ई पेज अहाँके पॉपुलर पेज छै। एहि पेज पर हमरो सबके आबऽके मौका भेल, हमरो सबके लेल बड़का अपॉर्चुनिटी छै। Thank you, thank you, thank you, thank you so much. सब आदमीके हम कहब जे पेजके शेयर करू और देखू। तऽ इएह कहैत हम अखन ला हमरा विदाई दिअ और हम एकटा बात लास्टमे कहब जे मिथिलाके नारी कतबो मॉडर्न तैयो संस्कारी, दुनियाके कोनो कोनामे रही अपन मातृभाषासँ जरूर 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 प्रेम करी। इएह कहैत अहाँ सबके अगर कोनो सवाल जवाब होय तऽ अहाँ लिख सकै छी, कहि सकै छी। हम एक बेर देखा दै छी। सम्मान करबै तऽ लाइव मे आबि जेतै। हेतै अहाँके हमर रूम तऽ धर्मशाला में है, जोन जाके ले आ। हम लाए ना, ले आ, ले आ। हम कहले एक तो पाग लाए। आब एहिठमन कनिक उसको दे। आब श्रीमान मुख्यमंत्री जी हमरा कनिक सम्मान देव दऽ रहल छथिन तऽ देख लिअ। ओहो ऑफकोर्स हम जनकपुर के बेटी छी तऽ हुनका इच्छा छनि जे बेटी के दिअ। ऐसे ऐसे कर दे, हो गया। अब इतना ना आपका हाइट है। अब एकर पाग से पागो पहिरा दे इनका। मैथिली के मिथिला के बेसी अथी करै छथिन, हम कहले इनका जतऽ कतौ पाग दियौ। Thank you so much. ठीक है, ठीक है। मम्मी के गोर लगै छी। तऽ इएह कहैत देख लिअ, अगर अहाँ मिथिला मैथिलके लेल पवित्र हृदयसँ किछु कऽ रहल छी तऽ ओकर सपोर्ट करब, बहुत हाथ उठिए जाइ छै। मिथिलाके नारी कतबो मॉडर्न तैयो संस्कारी, दुनियाके कोनो कोनामे रही अपन मातृभाषासँ जरूर प्रेम करी। इएह कहैत अब हमरा विदाई दिअ और लाइवके हम एंड करै छी।